लेमान आओ। हम किन्नो नहीं राखब अहाँके बेटी के मोटकी के अरे बैसू न। हाँ ठंडा दिमाग अहाँ हमरा ठकै छी देखै जा, देखै जा। जय। हाँ, समझा लियो हंसी दिला की नहीं चले वाला है बैठू, हंसी बैठू, दिला नहीं चले वाला है पाहुन बैठू बैठू। पानि ला, कनिया, पानि ला। पानि ला कभी। पानि दियौ। पानि दियौ आँय पूछा तऽ ई कोन बात भेलै बाबू हमरा मारै है चार चोरी के मार किया दै छै पानी लेमान बैग आ राखू हमरा बेटी के लेथुन पाहुन, किया पानि मारै पी छी लेथुन। बैग राखू पूछो देखै जा, देखै जा। पानि पानि लाउ ने ए, देली तू पाहुन के पानि पानि देली नहि आब दियौ, दियौ ने अहाँके बुच्ची। ला ना हमरा प्यास लागल है पी ले हाय देखै जा ला पूछियो ये केहन बकलोल है देखै जा, देखै जा। हे भगवान। गए बुझियौ। गए एखन मजाक नहि करी ए जेने बेटी संस्कार पकड़ यहाँ के है। बड़की बेटी नहीं तेरे छोटकी बेटी नहीं है यहाँ के है कि नहीं बैसू बैसू फेर से बैसू ना मांगबा पाहुन। पानि लीना जा बैसे देली कि नहि तू बैसे देली। हमरा दिल है जोर मजाक नहीं करो लेथुन पाहुन लेथुन। मजाक नहीं करो बैसू ई कोन बात भऽ गेल बैसू ई कोन बात भऽ गेल बैसू ना तऽ हम नहीं मजाक करबै तऽ के करतै जा देखी देख छी केना पानी पाहुन। पिए है पाहुन गरम पानी गरम पानि गरम छलै। पानी आके देली हमरा पिए ला कल किया ने 10 सैंडल चला अहाँ के लिए फिनिक्स पानी ला के दू देखिए पानि देखो तऽ ला के बाबूजी धरिन बाबू। दाई एहन दिन है एहन रात है आता बैस बुझलिए कि नहीं बुझलिए हाँ लोग सब हमरा दूसै है दू सैया ये कहाँ से बेलमुंडी मौगी के उठा के लऽ एली हन आँय? बाबू तऽ हम बिना कहै छी पाइ कोनो कौड़ी के। बढ़िया डॉक्टर से देखाबे ले तऽ नहि देखा दैए मारबो के थुतना के धार देबो देखियौ देखियौ आँय? खाली। मार हमरे हमरे मार यौ सरकार एकरा जे है कपार में कोन कोन तेल नहीं लगलिए रंडी के तेल हगलगंडी के तेल अंडी के तेल बुझलिए आब कहलकै लोग सब जोक के तेल लगाबे देखियो अब के तेल में रुपया खर्चा करबै हाँ आब देखियो बाबू, अहाँ हम एते कहै की तेल होतै लगेबै। तेल में खर्चे करबै कहै छै आ केस बाबू होतै कि तऽ हमरा कनि रोपा बात देला ना। केस जेना धान रोपैया तेना रोपा देला तऽ सेहो नहि रोपा दैया गई गई बात गई गई कोनो ई खेती है जे खेती में कदवा क के आ रोप देते धान आँय? बाबूजी काला ठुन बस पाबै कपार है छथिन कपार में रोपियतै केस आँय? बाबूजी हम एकेटा बात हिनका कहबनि देखियो एकेटा बात कहबनि हम की कहै छी हाँ ई मोटकी मौगी बेलमुंडी के यहाँ राखू अपना घर पर है ना आ ओहि के बदला में ई छोटकी बेटी जे यहाँ कुमार की है है सेमा दो ई बात किया बोललियै जाउ पाहुन ई कोन हाँ? ई कोन केहन बात? बात ई कोन बात हमर बेटी अखन काँच कुमारि यऽ ओकरा दे दे अगर केस अथियो नहि भेलै। ई हमरा छोड़ के मोह पता हमर बहिन से बियाह करते हैं हमरा में कथी कमी है कथी कमी है आई हमरा देख में? मारू हाँ? पकड़ू कथी कमी है आँय बच्चा रे कल पैदा होता तो सब बेलमुंडा बेलमुंडी भ जाए त की भ गेलै मुड़न भाई, कराबे के कोनो जरूरत बात पड़तै नहि। ताहि नौ दुआरे- हजार के रुपया नहि दै पड़तै ठीक रहतै ने ताहि दुआरे हम चाहै छी कि हमरा खानदान में कोनो बेलमुंडा बेलमुंडी नहि हुए ताहि दुआरे दाइ- केस वाली दाइ- चाहै छी हम हम लड़ै बात छियै साथ में तऽ देखियौ देखियौ अहाँ हमरा छोटकी बेटी पर जे चौखायल छियै हाँ देखियौ हमरा छोटकी बेटीके ओते उमर नहि भेलै अखन जब तक ओकर उमर पूरा नहि हेतै तब तक हम बियाह नहि करबै बुझियौ। बुझलियै यौ सरकार सीधी सी क्लियर साइंस कते गाड़ी बढ़ि गेल से अहाँके पता है अरे उएह साइंस के तऽ मारल अहाँ छी खाद पानि पानि जे है जे तरकारी के जे है अहाँके 2 महीना 3 महीना में होय के रहै छलै हाँ। आब अहाँके एके महीना में तैयार भऽ जाइ ताहि दुआरे अहाँ केहन कैप्सूल खिएबै तुरंत तैयार भऽ जेतै देखियौ फुटि के ओहिमे जुआन भऽ कैप्सूल जेतै। खिबै के या तऽ हमरा छोटकी बेटी के नहि खियैयौ हमरा बड़की बेटी के हाँ कैप्सूल बाबू खिया। जे हमर केस हो जे केस नमहर नमहर हेतै एकरा कैप्सूल खियाबै से फायदा नहि होइ है घर फायदे भऽ जाइ है देखियौ पाहुन हम सीधी सीधी कहब आब कह नहि भेल बियाह मोर करबा की या धिया छोड़ि के लेबऽ की लेबऽ की आब हमरा बेटी से अहाँके बियाह भऽ गेल तऽ आब जे चाहबै आलू प्याज जकाँ हम टूटल भांगल दऽ दियै लोहा लक्कड़ वाला के हाँ। आ ओकरा से आलू प्याज हम बदलि दियै से नहि बदलाय वाला कोना ये आलू बात। प्याज ओ, तऽ है? इएह बात है यहाँ जे मन मन गजि रहली हन जे बियाह तऽ भऽ गेलै आब ने मनमे कुछो नहि कऽ सकै है हाँ। से बात नहि हो हम छोटकी जा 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 जा। हे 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 ये कन्या जाउ दादाजी अहाँके माथा अथी भए गेल छै की आ दिमाग नहि काम करैया केना केना अहाँके बड़की बेटी हमरा नहि समरल फेर देख लिअ हमरा मजबूर नहि करू हमर बीपी हाई है तब तक अहाँके हम देखा जाइ छी हम फंसा देबै। हम मर जेतू ये दाई गे ये फंसा देबै गे मर्दावा हमरा नहि लऽ जेतै फंसी लगा कऽ मरि जेबै फंसा देतै दिया फंसा देतै कहिया हे ले जेबै? यौ मारा दियौ मारा दियौ अगर फंसरी लगा के मर जेतै आ पुलिस वाला हमरा दरवाजा पर एतै तऽ अहें के नाम कहि देत आँय। कबई यहाँ फांसी लगा के मार तो बाबू हमर दीदी के कुछ भरा ना हाँ। तो उठा के पटक देबै। देख लिया, हमरा बेटी के बचा लिया, नहीं तो जान जान बचा लिया। ये दाई दे। नहीं मारू, नहीं मारू, हम अहाँके राखब, अहाँके हम राखब, लेकिन ओना नहीं, साथ में अहाँके छोटकियो बहिन रहतै तब। रे बदर खसुआ, बुझलियै? अब मुंडी फुला देबै त मार के सोच लीहे। देखो, हर लबा लबा नहीं बाजू, मुंह बंद कर। लबा लबा ई नहीं बात त ठीके कहै जीजाजी, अहाँ के जेकरा संगे बियाह कर देबै ओकरा संगे संतोष मान के रहू जाओ। हैं? समझलियै? अखनी के कथी है करै छी? मर्तबा सब तीन तीन गो बाबू सम्हारै है का। तीन तीन गो सम्हारै। तीन तीन गो सम्हारै है। ए ओ घरवाली हिनका से सम्हारबे नहि करै छै। पाहुन हैं? देखियौ, आब जे भेलै से भेलै। आँय, अहाँके किस्मत में आब बेलमुंडिये छल लिखल। हाँ। तऽ आब ओकरे लऽ के ने जिंदगी निमाहबै। आँय, अहाँ जे चाहबै ओकरा हम बदलि के आ दोसर लऽ ली। अगर जे ओहो नहि टिकत अहाँ पर तब की लेबै? बाबाजी के ठुल्लू लेब। बुझियौ, तहन तऽ ठंडा लोक सब गोपाल हंसै जकाँ है देख कऽ से। अरे लोक सबके हंसला और दूसला से की हेतै? एगो केस खरीदुआ आबै है, उ वाला खरीद के हमरा बेटी के पहना देबै, बुझलियै? केस होबै है लगावे वाला? हाँ, लगाबै वाला बिकाय है केस। तऽ उ केस के पैसा अहीं के दिए पड़तै, हम नहि अपना तरफ से खर्चा करबै। अखन हमरा हाँ, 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 हाँ। देखियौ, देखियौ, ओना नहि होतै, ओना नहि होतै। देखियौ, एना करू, अखन हमरा बेटी के लऽ जाउ अहाँ, बुझलियै? हाँ। अहाँके हम पैसा भेजबा दै छी, अहाँ पैसा लऽ के जाके केस खरीद के हमरा बेटी के कपार में पेढ़ा देबै आ ठीक है। अलग से इलाज सेहो करा देबै। ठीक है। बुझि गेलियै? ठीक है का। डॉक्टर से देखैयौ, नीक डॉक्टर आर से। हये। हाँ। चलू चलू, आब की करबै का? अब हमरा कपार में यहाँ छलियै बथेल, तऽ आब जे चाहबै केसवरिया राय हमर भऽ जाय तऽ होतै। कथी के कमी करै छी? खाना बनाइए दै छी, कपड़ा धोइए दै छी, हमरा बेटी के बर्तन कोनो माजिए चीज दै नहि। छी, एक गिलास के दूध पियबे करै छी राति के, तऽ आब कथी के कमी दै छी? हमरा में कथी कमी है? एकटा ई है ना जे केस नहीं है। क्या बेर का देखलियै क्या माय बैसलै आँय? देखियौ, मारलक आ दुलार से ना कैलक। उ तऽ अहाँ इएह धक्का नहि हम बर्दाश्त कऽ पबै छियै। देखियौ, बुझलियै? बर्दाश्त करे पड़त। आँय, एक राति चल, कनिया धक्के चल मारतै बकरी तऽ फुट चढ़ै पकड़ी भीड़ पर ओकरा लबे के है। ठीक है, जाओ। एहे। नहीं करू, जाओ, निमन से रह, हम जे पाहुन निमन से रखबै। जा। बाबूजी, गोर लगै छी। नीके रहू। गोर लगै छियै बाबू। जा जा जा, नीक जकाँ सासुर बसी। सरोजिनी जी। हाँ, बोलू ना। हाँ, फेर फेर देख, हे हे धा हे। बुझियौ। जा। बुझियौ। जाओ जाओ अहाँ। बहिन के लऽ लू ना ओतऽ। नहि। बेचारी ओ, दमाद। हे। जा, बुझियौ, बुझियौ, जा। बुझाइ सालियो के हम नहि हमरा सोहाइ बेटी छियै के कोनो तरह के दुख नहि देब, जाओ। अहाँ सबके टुकुर टुकुर तकै छियै का? आँय, ठीक है ना? कहलकै हमर ससुर जी जे किस्मत में अहाँके लिखल रहतै उएह होतै। अब कप्यार में बथेल रहे बेचारी बेलमुंडी कनिया, तऽ केसवाली कतऽ से एतै, कतऽ से एतै का? ताहि दुआरे लोकसब कहै कि जकरा एक बेर माँग छू दियौ, मंगलसूत्र पहिना दियौ, तऽ उएह अहाँके जन्म जिंदगी जीवन साथी बनि कऽ रहत। आलू प्याज नहि जाकऽ बदलि दियौ, बुझलहुँ? ताहि दुआरे जकरा शादी कऽ लेलै एक बेर, ओकरा जिंदगी भरि साथ रखऽ पड़त।